तू किया तू हमरा रास्ता रोकलही रास्ता हम एहि दुआरे रुकलियौ बुधनी कि तोहर घरवाला जे तोरा छोड़ि देलकौ तऽ हमरा बहुत अफसोस भेल। बस कर, दोबारा नामो नहीं लिए। हमर घर वाला छोड़ देलकै तऽ तोरा बहुत अफसोस भेलो। अरे एतबे अफसोस होइतो ना तो तू हमरा ससुराल पहुंचबे नहीं करते आ तू हमर जिंदगी खराब करबे नहीं करते। तोरा कथी अफसोस होतो? तू तो आदमी छे ने, तू तो जानवर छे। जली तोरा अफसोस कुछ नहीं भ सकलो। तू हमर दिल के बात खबरदार किया नहीं जमाना समझै छे। छी? हाँ, तोरा हम दोसर साथ देखै छियौ ना तऽ हमरा दिल में बड़ा चोट लगै है। बस कर। की बुझली, तू सिर्फ हमरा ला बनल छी आ हम कहलियौ तोरा तोरा ला। के छोड़। बुधनी, तू हमर दिल के बात किया ने तू समझै छी? सब समझै छियौ। अरे प्यार के मतलब यह नहीं छै कि जिंदगी भर साथ रह। प्यार के मतलब ई होइ छै कि एक दूसरे के खुशी चाहै छै लोग। बुझली, हमर बाप कते गरीब है, केना केना के हमरा एक एक रुपया जुटा के हमरा शादी कैलक, लेकिन तू हमरा घर नहीं बसे देले। कुछ ही दिन में तू हमरा सब कुछ नाश कर देले, सब कुछ बर्बाद कर देले तू। हमरा अफसोस भेल, की बुझली, कुछ हमरा अफसोस बहुत नहीं अफसोस भेल। भेल। लेकिन सुन ने बुधनी, अभी कहले हम ना, तोरा उतने हर प्यार खबर। करै छियौ जते हम कॉलेज समय में तोरा प्यार करै छलियौ, तोरा हम पीछा करै छलियौ। अरे तू प्यार के लायक कभी भी नहीं हो सकली हम अंगला। अगर तू हमरा से प्यार करते तो हमर खुशी चाहते और हमरा खुशी में तोर खुशी रहतो। ये तोरा हम खुश रखे ला अखनो चाहै छियौ। आ शादी से पहले भी तोरा बाप के हम कहने रहियौ कि अहाँ अपन बेटी के शादी हमरा साथे करा दियौ, लेकिन एक तोहर मिनट। बाप जे मनलकौ नहि। अरे प्यार के मतलब यह होइ छै कि तू हमर हमेशा साथ रही। प्यार के मतलब इहो होइ छै कि तू कहीं भी शादी कर, बस हम तोर खुशी चाहै छी कि तू जिंदगी भर खुश रह। बुझली, एकरा कहै छै प्यार। इने की जबरदस्ती हम तोरा पकड़ के लाओ जे आ तोरा खुशी मजबूर तू कर के रखू। छीही, हमर जिंदगी के खुशी सिर्फ तू छीही। तू अगर हमरा जिंदगी में नहीं रहबी त हम खुश केना रहबी, केकरा लऽ के रहबी गे? सुन मंगला, प्यार हम तोरा से केले, शादी हम बहुत केकरा बड़का से पाप करबै? करियौ, बहुत बड़का पाप करियौ कि तोरा जैसन हैवान के साथ हम प्यार करियौ। बहुत बड़का हमरा से गलती भऽ गेल, बहुत बड़का हम पाप कऽ लेलियै। प्यार लेकिन करबी तू हमरा से, आ बियाह करबी केकरो और से, लोग कहै छै ई हरगिज नहीं होय देबो। प्यार, प्यार से कोई इंसान के कब्जा कर और प्यार से अपना, नहीं कि जबरदस्ती से। जबरदस्ती से इंसान पा सकै छै, लेकिन ओकर खुशी ओकर प्यार नहीं। सुन। तो जिंदगी में कभी भी हमरा जबरदस्ती के साथ नहीं अपना सकली। बुधनी। हाँ बोल। सुन ना, हम तोरा से बहुत प्यार करै छी, बहुत प्यार करै छी। तू जे कभी हम से करबू, तू हमरा से बियाह कर ले बस। बस बस कर। देखी दोबारा तो ब्याह के नाम भी नहीं ला सकली। सुन, तोहर अगर घर वाला छोड़ देलको ना, तैयो हम तोरा अपनावे ला चाहै छियो, तैयो हम तोरा रखे ला चाहै छियो। लेकिन मर तो दम तक जाले बुझनी के जान में जान रहते ताले, तब तक हम तोरा नहीं अपना सकलियो। हम तोरा से प्यार कथी, तोरा से हम नफरत करे लायक भी नहीं छे। तू हमरा से, तोरा से हम नफरतो नहीं कर सकलियो, तते तू गिर गेला हमरा नजर में, आ तू प्यार कथी करबे? बुधनी, तू हमर बात मान, हम तोरा खुश रखबो, कोई चीज के दिक्कत नहीं होय देबो। ए बस कर, चुप। जाने छी फिर हमरा शादी लागे वाला है और फिर हमर शादी होते। कितने शादी के तू तोर भी और कितने के भरके भी, लेकिन देखी भी एक ना एक दिन जरूर हमरा कोई ऐसा लड़का होते जी अपनाते। की आ तोरा कहली तू? फिर तू शादी करबी? हाँ फिर हम शादी करब। ऊ दिन तू भूल गेलही, भूल गेलही ऊ दिन कि तोरा सैं के सामने में केत मार मारने रहियो, आ के सार के बेटा हो जे तोरा से बियाह करतौ, ठोंठ पकड़ के नहीं सार के उठा के बजार देलियै त हमरो नाम मंगला नहीं। आ तोहर बाप, तोहर बाप के त तेहन मार मारबो ना जे पैंट में हम झाड़ा फिरा देबो। अगुआ, अगुआ के त सार के देखिए कते डंटा मारबे, कते डंटा मारबे जे मुता देबे मुता पैंट में। कहिए सार के के तोर से बियाह एतबे अगर करा। मर्दानगी छे, आ एते बेर तोरा ताकत हौ त देख लिहे, तोरा लेल सबसे स्पेशल कार्ड भेजबो। अच्छा। अब तोरा में हिम्मत हो त देख ले तू हमरा शादी के केना ठीक, रेडी लगै छै। ठीक है, तू शादी खाली तू कह ले। कह के देखा दे तू छौ। कह ले, तकर कह के बाद देखा दे देबो। छौ। तू ही रहबी तू कि हम कथी ही हमहूँ रहबो? देखा देबो तोरा। अगर मर्द के बच्चा छै, मर्द छै त तू हमरा शादी ठीक, करू। ठीक, तू ठीक। शादी कह के बियाह देखा। करबै। देखा तू शादी कह के तब हम तोरा बता देबो कि हमरो नाम मंगला ने, जिद्दी आशिक छियै, जिद्दी आशिक। की कहू शादी राम घर चोरा जी, अरे ऊ दुख हमरा बेटी के ऊपर आबि गेल है, एहन दुख केकरो नहीं होय के चाही, बुझलहुँ कि नहीं? बात तो सही कहलहुँ। कतेक ऑल दल के साथ अपना बेटी के राज के माइच के बियाह शादी केलहुँ, ऊ पढ़ल लिखल होशियार, नौकरी चाकरी वाला, गाड़ी घोड़ा जे है बेचारा के बंगला ऊ शानदार छै बनल। हरे राम हरे राम, एहन ककरो नहीं हेबाक चाही, बुझलहुँ? से देखियौ केकर नहि केकर नजर लागि गेलै, आ हमरा बेटी के जे तुरंत रिश्ता टूटि गेलै, बुझली? देखियौ की भेलौ कथी ला कनै छै दाय की भेलौ कथी ला कनै छै गै की भेलौ बाबू वह हमरा फेर रास्ता में मिलल छल क्या गया वह लड़का बेचारा मंगला बाप रे बाप यौ जजमान हाँ की भेलै यौ बाप रे बाप रे वह लड़का एकरा जे रास्ता में घेरलकै छल जे लड़का के खातिर हमर बेटी के रिश्ता टूटलै बुझली ओ 10 दिन पहिले हम जे बियाह करबेने रहियै लड़की के बुझलियै ओकर आशिक जे एलै एक्कै डंटा मारलक हमरा एखन तक डाँड़ तोड़ि देलक बुझू केना केना कहाँ ओतऽ एलहुँ हम एहन बियाह नहि करब नहीं नहीं सरकार बाबू नहीं नहीं सरकार अहीं पर आशा अरे हम हमरा लगेने बस छी। गप नहीं है फेर हम डाँड़ तोड़बे हमर बेटी घर में कुमार रह जेतै तऽ लोग सब की कहतै नहीं नहीं पंडीजी। ई गरझोरा राम जी ई काज कऽ नहि सकैया एक बेर तऽ डाँड़ तोड़बेलहुँ आब की कपार फोड़बे सरकार अहीं पर आशा है केहुना एकरा हाथ के पीला कऽ दियौ बुझली कि नहीं हम अहाँके जे बहुत गुण गायब बुझलहुँ पंडित जी नहीं कुछ कर सकते ये बार ए बार करते तो हमहू नहीं छोड़बै ओकरा पता नहीं लगे देबै बुझली अहाँ रिक्स लै छियै हम रिक्स लै छी हमर बेटी और रिक्स हाँ लै बाबू हाँ बाबू यदि हमरा किछु भेल जजमान तऽ अहूँके घर उजाड़ि देब बुझलहुँ कि नहि एक बेर हम मारि खेने हेतै कि नहीं दोबारा पंडित जी, मारि खाइ लए एहि हम बेरा नहि पता करबै नहीं चलतै। किछु नहीं हैत अहाँके बुझली हमरा ऊपर छोड़ि दू बाबू हाँ। कहू ना कहीं दूर के लड़का के रिश्ता जुड़ावे लेल दूर के रहते तो वहाँ तक नहीं ना पहुँच दूर दराज के जे होतै तै रास्ता से रिश्ता फाइनल करू लड़का से बुझली रुकू रुकू सोचै छी सोचै छी जहाँ तक नहीं पहुँच पावे रुकू रुकू कोई। सोचै छी देखियौ देखियौ सोचै छी बाप रे पर ई मजाल के हमर बेटी के जहाँ तहाँ टोकि देत कुछ भी भऽ जाए बाबू लेकिन ओकरो हम देखा देबै अखन- आखिर हम ओकरा साथ बियाह नहीं करबै तऽ नहीं करबै अखन हम तक दोसरा ओकरा के लाल- डर नहि भेलै अच्छा, अच्छा, हमरा सोचऽ एगो दिअ ना। रिश्ता टूटि गेलै आ दोबारा में ओ दिमाग लगा रहलै है देखियौ जजमान नहीं पता की ना हाँ। मालूम भऽ जाइ छै कहाँ रहै है कहाँ क खाइ है की करै है से कोनो पता नहीं है एके बेर हुल दही घुसि गेल जखने तोहर बात चलै है तखने हाँ बाबू ठीके कहै छु केना जजमान। पूछब ओकरा से हाँ एगो लड़का हमरा पास अछि कहाँ के है कहाँ के है अरे ई छै अपना गाँव से बहुत दूर छै बुझलियै कहू दूरे करा बहुत दूर छै हाँ देखलपुर के है की हाँ बिंदेकलपुर के ओ। चश्मा नहीं अनलियै अपना चश्मा में नहीं नहीं हमरा लौकै है लौकै लौकै है, है की नाम देखलपुर भेलै बिंदेकलपुर आ लड़का के नाम की छै चुनालाल चुनालाल हाँ चूनालाल देखू लड़का एक नंबर छै एक नंबर छै हाँ एक नंबर छै बुझलियै की नहि जमीन जायदाद है कि नहीं अरे सब किछु छै बुझलियै की नहि हम चाहै छी हाँ चट मंगनी आ पट बियाह जल्दी सरकार बाबू जल्दी करू ओकरा जल्दी बजाओ हाथ धरे में सीधे कहबै लऽ जाओ कोनो बाजा ताजा नहीं बजतै ना कोनो टैंक फैंट लगतै बाबू खाली हमर जान बचायब एक बेर हमर डाँट टूटले आ दोसर बेर नहि टूटै नहि, सरकार हम पंडित जी, लाठी लऽ कऽ खड़ा रहबै रहबै बुझली ना। कि नहि? ठीक छै जजमान बाबू हो आ हाँ। कहि दो कि दूसरा गांव के नाम कहेला बिन देखलपुर नहीं कहेला दूसरा गांव के नाम कहेला दोसरा के नाम कहि देबै दोसरा गांव के नाम हाँ, कि ओहि गाँव में पूछत करैयै। तऽ। बुझली अच्छा जाओ जाओ जल्दी लड़का के लऽ के आ अच्छा ठीक छै दाई हम बाबू, कहू ना। चटपट जाइ छी यार हक रात को चटपट चलि आयब। बात फाइनल भऽ गेलै हाँ जल्दी लाओ पंडित जी हाँ समय नहीं है तऽ अरे घुमन हम मारि देतै उ हमहूँ लड़का ढेका खोसि कऽ आबै छी आ तुरत जिद्दी लड़का आशिक है नहि ओ। आयत। पंडित जी हाँ बाजू ना कहलहुँ लड़की नीक है ना अरे एक नंबर विलक्षण छै बुझलही कि नहि तोर भाग्य नीक छौ जे ई लड़की सब तोरा बियाह भऽ रहल छौ हमरा एना किया लऽ जाइ छी तऽ कोनो गाड़ी घोड़ा कऽ लैतियै डीजे बाजा सब बा डीजे बाजा करै छै आ तोरा हम चोरा कऽ ने बियाह करबै छियौ रे हैं ओ चल चल ओ डोराई बाबू आबि गेलियै जाओ यौ जजमान गेलियै पंडित जी हाँ हाँ आबि गेलियै चुप रहू चुप रहू केकरो पता लागि जेतै बुझलियै कि ककरो नहि पता लागऽ देलियै या तें दुआरे तऽ देखियौ कन्हा ई पर गेट उठा बंद कऽ कर आनलियै। दिया ई गेट बंद कर दिया घर में ढुका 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 जल्दी बस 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 कहने रही ना हमर नाम गरजोरा राम छै चुप रहू चुप रहू केकरो अगर पता लागि जेतै तऽ फेर हमरा बेटी के रिश्ता टूट जायत दाई यह लड़का हूँ देख देख लड़का ठीक है पंडित जी यह लड़की है ना चुप रहू ना यौ चुप रहू ई चोरौका बियाह भऽ रहलै हन बुझली कि नहि जो हल्ला नहि करियौ जजमान जल्दी करू ना जल्दी हाँ और दुनू के हाथ में हाथ मिलाकर सात बेर फेरा लिअ ना ओम भगवान विष्णु ओम मंगलम ध्वज ओम मंगलम पुंडरीकाक्ष ओम मंगलम तनिहरु सुनू अब जल्दी जल्दी माला पहिराओ माला पहिराओ माला जल्दी पहिराओ माला टाइम नहीं है हाँ हाँ पेरा दे ये जल्दी पहिराओ ना हाँ अब अब हम पहना दिए तू पहिरा जल्दी तू पहिरा तोरा हम कहने छलियो ना तो तोरा कहने छलियो ना तोरा कहने रहियो ना जे बियाह नहीं होय देबो सुहागी नहीं होय देबो आ होबो तो सिर्फ हम तोर से होब दोसर कोई नहीं भऽ सके हो कुछ भी कले मंगला लेकिन हम तोरा से बियाह नहीं करबो तो नहीं करबो नहीं अरे कभी नहीं भर सकल अरे के तोरा बियाह त के नहीं करतो तोहर अथी जे होतो से अच्छा कर ठीक हो देख लेबो हम है तू जब तक जान में जान रहतो तब तक हम तोरा नहीं अपना सकलियो एकरा किया उठा के बजा देलिया पहिले कहने छलियो ना, पहिले कहने छलियो कि अहाँके बेटी से हम बियाह करब अरे बाप रे ए बाप हमर दोस्त पहिले आके मारने छल ना हैं? 2 दिन पहिले हमर दोस्त आके डांट तोड़ने छल ना बाप रे की भर कौन अरे बाप रे यो यो फंस गेलियो बियाह नहि छोड़ दे बाबू मरबे त मरबे लेकिन एकरा छोड़ दे बाबू बस कर छोड़ू हमरा बेटी के बाबू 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 तोरा की बुझाइ छौ छोड़ू हमरा बेटी के अरे बाप रे बाप तोहर से हम की बनबो तू हमर साथ हमर जिंदगी बर्बाद कर कभी नहीं बन कभी नहीं तोरा हम दोसर कहै छौ तोरा कभी जिंदगी में चल तोरा तोरा की बुझाइ छौ? तोरा चकरो न चकरो न होय देबो की बुझाइ छौ तोरा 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 छोड़ देबो तोरा छोड़ देबो तोरा छोड़ देबो हमर जिंदगी बर्बाद कर तू हमर जिंदगी बर्बाद कर तू हमरा छोड़ रुक जब तू हमर जिंदगी बर्बाद कर देली जब तू हमरा सुकून से जिए नहीं देबी तो रुक अभी हम तोरा अरे पकड़ तू अगर हमर जिंदगी बर्बाद कर देली तू हमर यहाँ सुकून से नहीं जिया दै छी तले हमरा काट दे और हमरा बाप के भी दोनों के काट दे अगर मर्द छे तो हमरा काट दे हम यहाँ जिंदगी से नफरत मानै छी नफरत मानै छी काट दे हमरा सबके अब हम सब जी का की करब बहुत बड़का पाप कर कि हम तोरा से प्रेम कर अगर सब लड़की जाने अगर सब लड़का सब लड़की से एहन तरह के प्रेम करते तो दुनिया में कोई केकरो से प्रेम नहीं करते कोई केकरो से प्रेम नहीं करते अगर तोरा प्यार में इतने ताकत रहो इतने शक्ति रहो इतने तू हमरा से प्यार करे चले तो तू इतने प्यार करते इतने प्यार करते कि हम खुद पागल भऽ कऽ तोरा सामने में चलेती मजबूर भऽ कऽ तोरा सामने में हम चलेती तोरा हम जिंदगी में नहीं छोड़ती लेकिन नहीं तू हमरा प्रेम नहीं कैले तू हमरा से प्रेम नहीं कैले आई प्रेम के कोई प्रेम नहीं कहै छै मंगला ई कोई प्रेम नहीं भेलै अरे प्रेम तऽ उ होइ छै जे एक एक दूसरे के प्रेम में प्रेम का कि अगर थोड़ा सा भी खोचा जाइ छै तऽ नहीं जाने ओकरा नजर में कतेक बड़का अथी भऽ जाइ छै कतेक ओकरा दिल घबरा जाइ छै कतेक डर जाइ छै लेकिन ई प्रेम नहीं भेलै तू तऽ हमरा जिंदगी भर खरोच पर खरोच खरोच पर खरोच दुख पर दुख दैत रहि गेलै एहन प्रेम हमरा नहीं चाही मंगला साथ क्या चले काट अगर मर्द के बच्चा छै तऽ काट हमरा और काट दे हमरा बाबू के हम नहीं रह सकै छी हम जिंदा हम बाप बेटी हम मर जा चल तू बड़ प्रेम करै छै तऽ बुझा ले अपन प्रेम के प्यास काट दे हमरा सबके जी का की करब हम हमरा नहीं पता रहे कि तू एहन प्रेम हमरा साथे करबे किया पड़ल छ तू हमरा बेटी के जिंदगी के पीछे आय चुपा बाबू चुपा आइ हम प्रेम करने छियै ना तऽ प्रेम के हमरा फल ही मिलबाक चाही इहे हेबाक चाही केकरो से दिल से प्रेम करे के नहीं जानै छी एगो सुहागिन के कतेक ओकर पति ही सब कुछ होइ छै लेकिन तू हमर घर बर्बाद कऽ देले घर उजाड़ि देले तैयो तू हमरा शांत से नहीं रह दै छै मंगला शांत की भऽ गेलै हाथ उठा मंगला हाथ उठा शांत क्यों भऽ गेलै बुधनी, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै बुधनी। हम तोरा प्यार में एते ने पागल भऽ गेलियै कि की होइ छै पति पत्नी के रिश्ता हम भूलि गेलियै, कुछो नहीं समझ पेलियै बुधनी। हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल, हम तोर शादी तोड़ि देलियै, फेर दोसर शादी हम तोड़े ला चाहलियै। हमरा से बहुत बड़ा भूल भऽ गेलै बुधनी, हम प्यार के मतलब समझे नहीं पेलियै। अरे प्यार तो दो आत्मा के मिलन होइए, आ प्यार दुनू तरफ से होइए, एक तरफा नहीं होय बुधनी। हम एक तरफा तोरा से प्यार करे लगलियो, जबरदस्ती प्यार के हासिल नहीं कयल जाए बुधनी, जबरदस्ती प्यार के हासिल नहीं कयल जाए। हमरा से बहुत बड़ा भूल भऽ गेलै बुधनी, बहुत बड़ा गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दे बुधनी, हमरा माफ कऽ दे। हमरा माफ कऽ दे, हमरा से बहुत बड़ा भूल भऽ गेलै, बहुत बड़ा भूल भऽ गेलै कि तोर इज्जत प्रतिष्ठा के हम नहीं समझ पेलियै, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै, माफ कर दे। अखनी एहि बात के तोरा पता लग रहलो है आँय? हमरा बेटी के जे दुनिया उजाड़ के तू जे सुख से रह चला, हम नहीं फिर उजाड़ आ चला, अखनी पता लग रहलो है। कोई बात नहीं बाबू, माफ कर दो। अगर कोई इंसान माफी मांगे गलती कर कर, एकरा गलती के एहसास भऽ गेलै बाबू, माफ कर दो। बुधनी तू शादी कर, और ना शादी नहीं कर, एकदम धूमधाम से तू शादी कर, हंसी खुशी से तू शादी कर। अब देखे छे के सार के बेटा तोरा शादी में रुकावट कर दो, कहाँ गेलू? अब नहीं नहीं नहीं। मारब हमरा। नहीं मारब, आब नहीं आब। ई सुनू ई नहीं, शादी राम घर छोड़ा जी, हमरा से गलती भऽ गेल। हमर डाँट दोबारा टूटि गेल, हम एहन नहि। चलो शादी करबा बुधनी, तू जकरा साथे खुश रहे ला चाहे छे तू खुश रह बुधनी, लेकिन हम एहि जन्म में की अगलो जन्म में हम केकरो से बियाह नहीं करबो, एहि दुआरे कि तू हमरा दिल हमरा धड़कन में सिर्फ तू ही छी और तू ही रही। हम जाइ छो बुधनी, बाय। अहाँके कहने रही ने, एगो बियाह में तऽ डाँट टूटले रह, ओ बियाह में डाँट तोड़वा देलहुँ ना, ए, कहू तऽ। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।